गोर लगै छी अहाँ सब गोटे के। हम राधा, आइ हम अहाँ सबके सामने से सिन्दूर के कागज केना मोड़ल जाइ छै से बना रहल छी। हम केना बनबै छी, हम केना मोड़ै छी से अहाँ सबके देखा रहल छी। तऽ एकटा कागज लेलियै हम, ई जिस्तावला जे कॉपी होइ छै ओहिमे से एकटा पेजके एकदम चौकोर, एकदम चौकोर देखियौ, चारू साइडसँ एकदम एक रंग छै, तऽ से कागज लेलियै यऽ आ ओकरा हम 3 बेर मोड़बै, एकदम बराबर बराबर भागमे 3 बेर मोड़ैके छै। एना कऽ मोड़ि देलियै। आब एकरा सेहो 3 बेर मोड़बै। 3 बेर मोड़ि देलियै। आब एकरा कोना कोनी सेहो मोड़ि देबै। फेर एहि कोनासँ सेहो मिला देबै। ठीक छै, आब एकरा खोलि दियौ। आब ई चारू कोना के से पकड़ि लिअ। देखियौ, चारू कोनासँ पकड़ि लेलियै। आब एहिके अन्दरमे सिन्दूर भरल जाइ छै। एहिके अन्दरमे सिन्दूर भरल जाइ छै। तऽ सिन्दूरवला कागज जे लिखा गेल तऽ लिख कऽ लोक पहिले मोड़ि लै छै, आ मोड़लाके बाद मोड़लेमे से एहिमे एना कऽ कनि खोलि कऽ एहिमे लोक सिन्दूर से राखल जाइ छै। आब एकरा एक बेर एना कऽ मोड़ि दियौ, एक बेर एना कऽ मोड़ि दियौ, एक बेर एना कऽ मोड़ि दियौ, आ ई जे लास्टवला छै तकरा अन्दरमे एना कऽ घुसा दियौ। देखियौ, ई बनि गेल सिन्दूरके कागज केना बनैए, केना मोड़ाइए से। आओर ई एहन एहन कागज से 5टा जाइ छै। आब दुरागमनो सङ्गे भऽ जाइ छै तऽ दुरागमन लगा कऽ 6टा एके बेर चलि जाइ छै बियाहमे, जाहिमे कि 2टा कोबर बनै छै, एकटा बाँस, एकटा दशावतार, एकटा कमलदह। 2टा कोबर, एकटा बाँस, एकटा कमलदह, एकटा दशावतार। आओर दुरागमनके लेल पियर रङ्गके खाली पीरेमे से ओहो कोबरे बनै छै। तऽ देखियौ, हम एहि तरीकासँ सिन्दूरवला कागज मोड़ै छी। अहाँ सब केना मोड़ै छी आओर अहाँ सबके ई हमर बतेनाइ केहन लागल से जरूर कहब। आओर एक बेर हम फेरसँ उघारि दै छी। देखियौ, फेरसँ हम एक बेर रिपीट कऽ दै छी। एकटा चौकोर कागज लेब, ओहि कागजके 3 बेर पहिले एना कऽ फोल्ड कऽ देबै, आओर फेर 3टाके एहिसँ एहि तरफसँ 3 बेर फेर एम्हरोसँ फोल्ड कऽ देबै। एकरा फेर कोना कोनी मोड़ि देबै, फेर एकरा कोना कोनी मोड़ि देबै आ एकरा सबके खोलि देबै। एहिमे बनि जाइ छै अपने साँचा आ बहुत आरामसँ बनि जायत। एहि तरीकासँ बनेबै तऽ बहुत आरामसँ बनि जायत, कोनो दिक्कत नहि हैत। देखियौ, बनि गेलै। एक बेर एम्हरसँ मोड़लियै, एक बेर एम्हरसँ मोड़लियै, एक बेर एम्हरसँ मोड़लियै, आओर लास्टमे एना कऽ घुसा देलियै। देखियौ, तैयार भऽ गेलै। अन्दरमे लिखल रहै छै आ ऊपरमे अहाँ लिख दियौ कोन विधके लेल अछि, सिन्दूरदानके लेल अछि कि घोघटके लेल अछि, से अहाँ ऊपरमे लिख दियौ। आब तऽ एहिके लेल लोक कथी कहै छै ओकरा, झोरा टाइपके, बैग टाइपके सेहो बना लै छै जे सिन्दूर एम्हर ओम्हर नहि होइ। तऽ एहि तरीकासँ हम बनबै छी। अहाँ सबके केहन लागल से जरूर कहब। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।